सोनवा हो सोनवा कहे फोनवा बंद कैले बार। आर बहे मुँह पाइ गेलै, कोई बोलते रहो। Hey guys, welcome to my new video. And guys, अभी भोर के 5 भऽ रहल है, तऽ हम जिम, हमरा जिम जाइके छै। तऽ चलू अहाँ सबके हम सब दिन प्रॉमिस केली गा काल्हिसँ कि अहाँ आरके सब दिन हम ब्लॉग, अहाँ आरके कुछ ने कुछ ब्लॉग, अहाँ आरके एंटरटेनमेंट करैके लागि अहाँ सबके बीच हम अपन ब्लॉग लऽ के आयब। अपने सब ढेर सारा सपोर्ट करू। नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू और बेल आइकन हिट कर लू, ताकि हम नया वीडियो जखन ते राखबै तखन ते अहाँ नोटिफिकेशन चलि आयत। तऽ चलू अखनी हम चलै छी जिम। सो let's go. जिंदगी के रेस में बहुत कुछ अबै छै, सबके सामना करऽ पड़े है। देखियौ एते राति है, फिर भी निकलि पड़ल छियै जिम में एक्सरसाइज करैके लागि, कैलाकि पछानी पड़ऽ पड़े है सबके लागि। जीवन है तऽ सब कुछ है, ताहि दुआरे नहि सुतऽ के परवाह, नहि खाय के परवाह, सिर्फ काम के परवाह हो पड़ले लाइफ में। So let's go. So guys, ये रहा हमारा जिम। देखिए कते लोग चलि आयल हैं और ये हमारा फेवरेट, लव you. और ये देखो मेरा जिम। सो गाइज, फाइनली चलि एली जिम में। कुछ जिम वॉक कर लै छी, बाद अहाँ आरके लऽ चलै छी कुछ और जगह, ताले तक वेट करू। सो गाइज देखियौ पूरे पसीनासँ भिज गेली। अरे भैया के बहुते बड़का दिल है, ई मैन ऑफ the match जीतलकै और अपना से सीनियर भैया के गिफ्ट कऽ देलकै। सुपर भैया, जिन हमरा अवार्ड भेटतै ने भैया, तोरा कहै छियै ताहि दिन हम अपना गुरु के दऽ देबै। हाँ, के दऽ देबै। हम अपने सबके कहऽ चाहै छी। हाँ, की कहऽ चाहै छी? हफ्ता में एक दिन आबे जिम, सब दिन आबी ने अहाँके हम सब दिन रिकॉर्ड राखब। तऽ नहि एबै तब अहाँके कंप्लेन ठोकब। रखने छलियै, कहलियै ये भैया हमर ई टिकटॉक में वायरल है जो जिम सीखे नहीं से हम 1 किलोमीटर होबे कंप्लीट करें। तो गाइस फाइनली दूध ल लेली और जिम सेहो बहुत नीकसँ कैली। नहि दोस्त, केना भैया हो भैया तू एकदम, लेकिन देख हम कतबे लगै छै तोरा लग धिया पुता। जल्दी जल्दी हम ए पोस्ट होता आई है 3 बजे में देख लिहा। तो ये हो गया हमारा फल फूल सेंटर। एते मात्र आंटी हमरा लागी रखने रहै छै। गाइस सब कुछ लऽ लेली। देखियौ आदमी सब देख देख के हमरा खूब हंसी। अब की करू गाइस, हमर काम है वीडियो बनाबे के, हम तऽ वीडियो बनेबे करबै। दुनिया हंसे वाला तऽ हंसबे करते, हम कथी करबै। बट चलू आब जल्दी से खाना के तैयारी करऽ पड़तै। बहुत टेस्टी। गाइस ई सब काम करे करी तऽ भाई स्टाइल में एगो कैमरा ताक के, कैमरा पर ताक कर, कैमरा पर बॉक्सिंग मारते, कैमरा पर करी तऽ बॉक्सिंग, कैमरा पर ताक कर, कैमरा पर मार बॉक्सिंग, कैमरा पर। वाह, खतरा करी छी रे तू। कहै छोटू तोर तू कते सीखने छै? हाँ एकदम टाइट, हुस हु हु, वाह वाह रे मार मार तू, वाह। हाँ गुड गुड गुड। आज हमर ई दूध रहल। आब कुछ दूध के कनी से गिलास में हमरा पिय नहीं अभी, तऽ हम बाटिए में पी छियै। कोई बोलते रे हैं? आर बहे मुँह पाइ गेलै, कोई बोलते रहो। ये कराटा सिखलकै तऽ एकर निका साइकिल कीन देलकै ये एकर पापा। अवार्ड पबै मिलियन सब गोल्डन प्ले बटन जे हम पबै तऽ हम अपना पप्पा के देखेबै। सो सब जना वीडियो के लाइक कऽ कऽ सब्सक्राइब कऽ कऽ चैनल के अगाड़ी बढ़ा दीजिए एकदम सा। गाइज एकरा आरके देखै छियै छोटकिनमा बौआ आरके अपन अपन ट्रक टिपर गुड़काबै, तऽ हमरो याद अबै हमहूँ ट्रक गुड़काबै छलियै। ओ छोटू, छोटू, ओए छोटू, ओए छोटू, ओए छोटू ट्रक, ओए ट्रक भागि गेलै। नहि सुनलक हमरा, कोइ नहि सुनी अखनी हमर। या गेलै उसका। हमहूँ ने, हमहूँ अहाँ टाइम के छलियै ने, तऽ हमहूँ बड़ खेलै छलियै। हमरो छलै 3-4 गो ट्रक। आब अहाँ सब खेलू है, हमर समय बीत गेलै। तो देखियौ कोई आदमी चलि एलै वीडियो बनाबैके लागि। अपने कोन कोन गाना पर वीडियो बना रहल छी से कनि कहि दियौ। गाना अभी एकेटा तऽ बनेबे कैलियै। कोन? तोहरा से बतियेला बेगर निनियो नाही, लागत हो। सोनवा हो सोनवा कहे फोनवा बंद कैले बार हो। पूरा गा लेली गाय। चल। सो सुपर। चल, मेकअप सीखै जेबै, तू बोला मुना देना हमरा। ब्यूटी ब्यूटी पार्लर सीखै छियै गाय। गा जायो हम मेकअप केने छी, लेकिन करिया बुझा छै मोबाइल के नहीं। कैला कि मोबाइल बड़ नीक है, रौदा बहुते लागे नहीं दुआरे। चल सोना लेबै जाथी उठी। देख कतऽ जाइ छियै? खाली खाली घुरि घुरि के सोने दोकान जाइ छी देख के। कथी औंठी लेबियै? खुलले नहीं दोकान। चल। सो गाइस, तऽ आब नहा सुना लेली कनि। आ बहुते कपड़ा, तते कपड़ा हमर मैल होइ छै, तते कपड़ा मैल होइ छै, बाते छोड़ि दियौ, बहुते कपड़ा खिचलियै। आब हमरा बुझाइ वॉशिंग मशीन जल्दिए कीनऽ पड़तै की, तऽ वॉशिंग मशीन तऽ किनबे करबै। तऽ चलू, अहाँ सबसँ विदा लै छी आइ, कैलाकि आइ कनि हमरा काम। हे भगवान, रक्षा करिह। एम्बुलेंसमे कोइ जा रहल है, ओकरा लेल हम सब दिना दुआ मांगैत रहै छी कि सही सलामत रहै, पहुँच जाए हॉस्पिटल। सबके दुआ करैके चाही, नहि हौ? तऽ चलऽ, सब कोइ नीक रह और हमरा ब्लॉगके सब दिना जेना सपोर्ट करै छथि, तेना सब दिना सपोर्ट करिते रह। आब जाइ छी एडिट करैके लागी, ताकि तोरा आरके देखे ला मिल जेतौ जल्दी से जल्दी। तऽ so love you all, bye bye, take care and thank you for watching my video and bye bye, take care, love you all guys.